लै छी फेर ई चलि लेकिन जेथिन। आइ बहुत खुशी के बात छै कि अहाँ सब एलियै। हमरा हमर धरती धन्य भऽ गेलै सब आदमी एलियै तऽ। बहुत बहुत धन्यवाद दिल से अहाँ सबके। एक बेर जोरदार ताली बजा दियौ ने सब आदमी। वाह, देखियौ मिथिला के सब लोग छथि। ई अंगिका क्षेत्र बेगूसराय है, की हो, की हाल चाल, ठीक छहो? हाँ, लेकिन हाँ। फिर भी वो मैथिली से टच करता है, सब लोग मैथिली समझते हैं। अच्छा शिवेश भाई, ये छोटकी भौजी। अच्छा आब आब हम अलग बुझोगा आब न रहबै। हाँ हम कुआर। आब ई कुआर छथिन। नहीं नहीं, कि हर लड़की भी ना प्यार को सीरियस लेती है, 100 में से 90 को धोखा देती है। अब कुंवार नहीं छिए तो ई गाना थोड़े गया कि हम कुंवारे में गलती त कैले बानी, ई त थोड़े कह सकै छी। अहाँ गइयो बस। ये छोटकी भौजी लगबू जोगा, आब न रहबै हम कुमार, नहीं जानी हमरा ई की भऽ गेलैये। जते गोटे हमरा सबके पार्टी में छियै दुनू हाथ उठा दियौ तऽ, और ताली बजबत मस्ती में। आहा बहिन सँ हमरा लव भऽ गेलैये, आहा बहिन सँ हमरा लव भऽ गेलै। ये छोटकी भौजी लगबू जोगा, आब नहीं रहबै हम कुंवार, नहीं जानी हमरा ई की भऽ गेलैये भौजी। आहा बहिन सँ हमरा लव भऽ गेलैये भौजी, आहा बहिन सँ हमरा लव भऽ गेलैये। छोटका बौआ बड़ छी बेकार, एना नहि लागत कोनो जोगार, सौंसे गाम में ई शोर भऽ गेलैयो। सौंसे गाँव में नहि, अहियापुर में शोर भऽ गेलै। आ सौंसे अहियारपुर में ई शोर भऽ गेलैयो। अहाँके पार्टी उम्हर छथि भौजी। एक बेर ताली बजबियौ तऽ अहाँ सब। ए, ताली बजेबै, ई ताली अहाँके छै ने, महिला के ताली है, पुरुष वाला ताली देखबै। देखो कि पत्थर को पीस देने से कभी मैदा नहीं हुआ, पत्थर को पीस देने से कभी मैदा नहीं हुआ, और यहाँ के लोगों को जो झुका दे सब माई का लाल कोई पैदा। सुनलिए? इत इत झांकी है, पूरा फिल्म देखबै। देखाओ, देखा देखा दो, दियो, देखा दो। एक बार सब लोग हाथ उठा लियो, जहां जहां छे सब आदमी बोल दे, बोले भोलेनाथ की। ए सुनलिए? जतबे गोटा रहथिन ततबे गोटा ने ताली बजेथिन यौ। अहाँ के महिला में दू चार आदमी पुरुष बने के कोशिश कर रहा। एक बार ताली बजा दियो तो अहाँ सब। असौ से अहियारपुर में ई शोर भऽ गेलैयो, हमरा बहिन के बियाह भऽ गेलैयो, हमरा बहिन के बियाह भऽ गेलैयो। अच्छा ई कहू, अहाँ के गांव कहाँ भेल? दरभंगा जिला नया गांव। तो दरभंगा तो हम जीजे जी ने भेल अहाँ के। ई हमर जीजाजी भेलखिन। तो मधुबनी शादी भेल तो जीजे जी ने भेल। आयो पैर छू के प्रणाम करै छी, भाईजी कहै छी तऽ कहै छी जीजाजी। आब भाईजी वाला रिश्ता भूल जइयो जीजाजी। हमरा बहिन के तऽ बियाह भऽ गेलैयो। ई की कहै छथिन से बुझलही? की? मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर जल जलपान होइए, हमरा सासुर में बड़ मनदान होइए, हमरा सासुर में बड़ मनदान होइए। मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर, मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर जल जलपान होइए, हमरा सासुर में बड़ मनदान होइए, हमरा सासुर में बड़ मनदान होइए। हेलो, एक चीज ले माफी चाहे छियै, वर्षा भऽ रहल है, सब कलाकार के एंट्री लगाबो के छै। वेरी गुड, वेरी गुड। क्योंकि वर्षा हो रहा है, अगर वर्षा ज्यादा हो जाएगी इंद्र भगवान गुस्सा हो जाएंगे तो ठीक कलाकार- बात, ठीक बात, ठीक बात। फिर दोबारा, भैया भैया फिर दोबारा हम आप लोगों को बुलाएंगे मंच पर, फिर लोग रहेंगे, आज जाने वाले कोई नहीं है। कोई नहीं है, कोई ये बेगूसराय समस्तीपुर जिला के लोग हैं। बेगूसराय जिला घर बा तो कोन बात के डर। एगो हमरो गाना आबऽ वाला छै। हाँ। हमारे बीच रोशन सिंह म्यूजिक डायरेक्टर, जो कि बहुत अच्छे कलाकार हैं, कमरिया पतरे पतरे वो भी गाए थे अभी अक्षरा सिंह जी के साथ, जो बवाल हुआ था उसका। वो भी आए हैं, तो हम चाहेंगे कि अब थोड़ा सा बारी बारी से नीलम सागर जी जी, हमको जी, बुलाएं मंच पर। हाँ, नीक।